जनकपुर जयनगर रेलवे संचालन के पूरा तैयारी भेल कहैत रेलवे के लीक खाली करऽ सूचना जारी कयल गेल अछि। नेपाल रेलवे कंपनीक महाप्रबंधक गुरु भट्टराई एक सूचना जारी करैत रेल संचालन के पूर्व तैयारी भेल कहैत ओहि सिलसिला में रेलवे के ट्रैक स्पीड टेस्ट परीक्षण रवि दिन साउन 3 गते कयल जायत जनौने छनि। रेलवे के ट्रैक के स्पीड टेस्ट केला पर 120 किलोमीटर प्रति घंटा हैत, त्यां लऽ कऽ रेलवे पटरी लीक में राखल गेल सामान, गाय वस्तु, सवारी साधन, बाल बच्चा के नहि छोड़ऽ आग्रह कयल गेल अछि। रेल संचालन पूर्व के तैयारीक सिलसिला में रेलवे ट्रैक के स्पीड टेस्ट आ सर्टिफिकेशन करबाक काज श्रावण 3 गते रवि दिन होबय जा रहल अछि। उक्त दिन भारत के ईस्ट सेंट्रल रेलवे के डीजल लोकोमोटिव द्वारा स्पीड टेस्ट कयल जायत। स्पीड टेस्ट केला पर रेल के स्पीड 120 किलोमीटर प्रति घंटा हैत, त्यां रेलवे ट्रैक में सुरक्षा महत्वपूर्ण रहत। भट्टराई अपन फेसबुक पेज में लिखने छथि। रवि दिन रेलवे ट्रैक नजदीक आसपास आम नागरिक के ट्रैक में व्यक्ति, गाय, भैंसी, चौपाया, साइकिल, मोटरसाइकिल, बाल बच्चा नहीं छोड़ आ ट्रैक से दूरी कायम क देव हेतु सूचना जारी कयल गेल अछि। टेस्ट के क्रम में ट्रैक तथा स्टेशन सब में पर्याप्त प्रहरी तथा कर्मचारी खटल जायत। एहि के सूचना सार्वजनिक संचार माध्यम रेडियो लगायत सँ आइए से प्रसारित हैत आ रवि दिन भिनसर ट्रैक क्षेत्र में माइकिंग समेत कयल जायत जनौल गेल अछि। एहि सूचना के अवज्ञा क कऽ कोनो दुर्घटना भेल तऽ व्यक्ति स्वयं जिम्मेवार हैत आ कानून अनुसार कार्यवाही समेत कयल जायत। त्यां जिम्मेवार होबऽ लेल जयनगर जनकपुर कुर्था खंड के आम जनता में अनुरोध कयल गेल अछि। सूचना में ई बात उल्लेख अछि। बहुप्रतीक्षित मानल गेल नेपाल रेलवे संचालन के कयो मिति सरलाक बाद आम नागरिक सँ रेलवे संचालन हैत कई आश समेत हरा गेल समय रवि दिन सँ स्पीड टेस्ट होबऽ लगला सँ पुनः आस आ विश्वास फेर सँ उपजल अछि। रेलवे संचालन भेलाक बाद प्रदेश नंबर 2 के अस्थायी राजधानी जनकपुर धामक लेल व्यापारिक दृष्टिकोण मजबूत हैत तऽ पूर्वी धनुषा सहित बर्दिवास सर्लाही धरि के व्यापारिक क्षेत्र प्रवर्धन हैत बुझऽ में आयल अछि।